मिथिलांचलक नंबर 1 यूट्यूब चैनल मैथिली खुशी अगला वीडियो देखबाक लेल अपने सब लाल बटन दबा के सब्सक्राइब कर चाबी तऽ ले लेलियै। आइ जाइ छी, हमरा पार्टनर सबके ले लेबै। आइ तऽ चलबे करती, बेर पे बेर टूटबे करती। आइ चाबी तऽ मिलिए गेली बाइक के। अरे मेरा पार्टनर श्याम के, श्याम पार्टनर चलती है पार्टी। तो भैया आइली विदेश से, आई ढंग हमरा मिलली होतै, पार्टी दे चले के। मेरा बुलेट बाइक, आज तुझको घुमाएंगे हम। तुझको तुझे गेलो। चालू कराना होइ छै, उल्टा लागै छै। चलबो। अरे कतऽ जाइ छी गाड़ी रे? घुमे जाइ छी। घुमै लए जाइ छै? 7 दिन का पेट्रोल हम भरै छै, 7 दिन का पेट्रोल में सठना आबै छी। कमबै के 2 पैसा ध्यान छौ? पप्पा ने कमाइ, तुम कमाइ। पापा कमबै छै, पापा वाला या छापा वाला नहि तऽ पापा हट जाबे। बेकार नहीं देखो, पापा कमाइ के कहली तो तू क्या से पापा के लिए, पापा के लिए हम ले लू। पापा किन, पापा किन छौ? हाँ, पापा के लिए तो हम चढ़ाबै। हमरा नहीं से मुंह चढ़े के। तोरा काम हो अभी नहीं छो काम तो हम चढ़बै। सब दिना का तेल चढ़बै छी, पैसा दै छी हमरा तेल के? हम कहाँ पैसा दी तेल के? हम कमाइ से पैसा दी। आ चढ़ा ले जाओ। हाँ। हीरो बने छै हीरो, बेसी हीरो बनी नहीं कर जो। मैं को बोला बेटा। मैया या बाबा नहीं कर। मैं गे मैं। अरे बड़का भारी हीरो बने छै। ये तो बुलेट के चाबी ले को। तू कतऽ जाइ छी गाड़ी लए कऽ? हाँ, सएह पूछी। हाँ? सएह पूछी। तू गाड़ी लए कऽ जाइ छी कतऽ? घुमे जाइ छियै। घुमै लए? हाँ। गाड़ी ला घूमे ले, पैदल घूमे ले, पैदल जो घूमे ले। चाबी लगा, चल मंगाना ना मांगे। नहि देबौ चाबी। घुमै लए जाइ छी रे बिल टौआ रे? एना कए कऽ तू हमर सब नाश केलियै। गाड़ी ओकर छै ने। ई गाड़ी तेल खातिर पिए छी, 7 दिन का तेल दै छै, ई सठेना आबै छै, घुर्राल फुरै छै। कतऽ से एतै ओहिमे तेल? कथी के एतै? एतै पैसा जेबीमे तब ने तेल पड़तै। ओहिना गाड़ी घुमै लए जाइ छै? पापा ने विदेश से हुआ। आ पप्पा पठबै छै विदेश से ढेर तऽ तोरा सठबेला। पापा जे विदेश से पैसा पठबै छौ तऽ की करियै? पैसा के छीट दिया, हम फेंक दिया, तोरा बिलटाबै लए दए दियौ रे? हैं? चल मंगाने ने के माई। नहि हेतौ मोटरसाइकिल। चल नहीं मंगा। जाने। स्क्रैच लगा देलकै, काठिना स्क्रैच लगा देलकै। देखै गाड़ी के धजी धजी उड़ा देलकै ना जाए गाड़ी के। स्क्रैच जे लगलकै। देखै छी। तोरा आगे ना बने, तू ही गिरा दिला। हम जे चलबै छियै तऽ कोइ सुनबो करै छै मैगा? उ तऽ केहन नीक से चलबै छै। हम कते जिम्मेवारी चलबै छी से तोरा जोगा लफुआ छै। लफुआ, हम तो बने सा के, तोरा बने सा के आबै छौ। देखी। तू ही गिरा ले छा। देखी तू ना रे, जेठ छै तू, छोट छी, मुंह लगबै छी, लात छौ ने। देखी ना, सुनी ना। हाँ? नहीं, हम बुलेट लेके जेबे करबै घूमे हम। नहि हेतौ घूमना, हेतौ। पैदल जो, पैदल। जो घूमे ना आ पैदले जो। फाड़ दे हमरा बुलेट बाइक के सबसे। गाड़ी फाड़ि देबौ? हाँ। एते बीच में गाड़ी फाड़ि देबौ? हाँ, फाड़ दे। ए, कहलकै की जे गाड़ी फाड़ि दै छै। गाड़ी में से केना के जो फाटते रे? आधा आधा ले ला, एनी से तू ले ला, हम एनी से लेबै। ए, गाड़ी के लेने रही, गाड़ी फाड़ि देबौ? हाँ, हमर बाप कमैले, तुम कला कमाई। ए, तोर बाप कमेने रह? बाप हाँ। कहलको बिलटाबै ला से कह। हाँ, कहलकै बाप करे कुटन पिसान आ बेटा के ना दुर्गा दान। फाड़ दे हमरा, फाड़ देबे करा। नहि हेतौ गाड़ी जे जे तू कहै छी ने जे बात कभी नहि भए फाटि सकै। दै छै, केहन ना मुँह लगै छै, फाटि दै छै। एको टका देने छी कि नहि देलहुँ? तू देले छौ? रे, नहि जन छै तऽ ओ जोतबो करै छै ने, नीक से हिसाब से चलबै छै ने। हम 1 लीटर तेल दै छी तऽ मागे 3 किलोमीटर जाइ छी। पापा के भाग में दुनू भाई के होइ छै, तऽ हमरो भाग होतै, ओकरो भाग होतै, तऽ फाड़ दे ने सबसे निमन। हम ना लेबे। अब अगाड़ी से हम लेबै। हम ना लेबै। हम लेबै अगाड़ी से। अगाड़ी से हम लेबै, जगह पर हम लेबै, तू पछाड़ी से ला। अब मैं कही। ई करतो रे चाबी ला ला चाबी ले ककरो ना हेतो गाड़ी नहीं तोरे हेतो नहीं एकरे हेतो हमरो ना ना दोनों में को टकराव गाड़ी लो जो जो तो पा दिले उठ तो पा दिले घुरी आगे हीरो रे भेलो ना अब नीक नीक भेलो ना घर में कर रख दे छे गाड़ी हमर राखल रहते जहिया हमर नहीं एते ने बाहर से पढ़े ले गेल छी उ गाड़ी ओकरा दे दे ना गाड़ी हमरा दे दे ए, जो घूम जो आप ले ना चाबी दे कचो ने तोरे त चलबा देबो गाड़ी ना एकरे देबे चलबे ला गाड़ी गाड़ी के घर में रख गाड़ी केना किले पूजा करना गाड़ी किले छै ए बाहर में नहीं तो हमर पढ़े छे एते ना ओकरा दे देबे गाड़ी तोरा नहीं दे देबे गाड़ी अरे नहीं के दे देबे आ हम सब कथी करबी यहाँ राखे कमा के ला नहीं छो जो अभी हम ना कमेबै तो पढ़ते छी हम जो कमा कमा लिये रे तू जो कमा के गाड़ी किन तू जो कमा के गाड़ी किन आ, हमरा ओते शौको ने छै चढ़ाए के ई जे झड़ा फिरल जाइ छै तऽ मोटरसाइकिल लागल जाइ छै तो जबी ना तऽ जे नहि छौ ककरा कहै छी जे नहि छौ चाबी आब ई खाली गाड़ी के हमरा गाड़ी के थोड़ा थोड़ा हमरा सब लड़ाइ करे छलै हे बाप एकरा चाबी गाड़ी के चला त गाड़ी में देखा दे तू चला के देखा दे तू ना के हे बाजार में जाके हीरो पानी करना फुरतो आ चुप एके ठाम तू भला आदमी छी चाबी दे के हम घरे ना फिर साथ से नहीं आबियो जो जाइ छी तो अइबे करू घरे हम जो न त भाग हमरा देखबै छी रे अइबे करू घरे हम भाग जेबू हम ए ना करे के सबके बेटा बिगड़ गेल छै चल भाग जेबू हम से मुंबई चल जेबू भाग और भी तऽ पैसा कमबल जेबी ना हाँ हम जब मुंबई चल जेबू हम चाबी दे के मुंबई जइबू मुंबई में तऽ खाए वाला नहि भेटतै मुंबई के ए अपने एते बौआ के ठहना घायल ओए ना देतो लो चाबी देबी कि नहीं ना चाबी कहै छौ नहीं तो भाग तोरा मुंह लगबै छी अपने घरे बूम फिरता जो ना के कमा के लिहा अपन चल जे तू कोनो बोलबी ना अरे सुन रे बउआ रे अरे सुन ना रे सुन ना सुन ना या ना जो न कहिया हम ही देबो चलबै चल भागि जेतो कोनो या ना रे कथी कहै छा या ना चलबा देबो एक करा या ना चाबी दे आगे फैसला की भेलै से बुझली अब की भेली कहा ना हम ही चढ़बै हाँ ना तो ही चढ़बी हाँ गाड़ी के राखि इमरजेंसी कोनो काम पड़ते हाँ तो हमरा नहीं देते चाबी तोरे देते ठीक छै ने मारिया ठीक छौ ते ना हमहूँ बैठबै कतऽ कतऽ इमरजेंसी से ततऽ ततऽ जेबो तोरा पीछे बा पाछू में बैठ तऽ नीके बात तऽ कहै छौ अब तैले तू भागल जाइ छी बुआरिया बाहर नहीं जो ओना तू कहै छी हाँ खाइयो ला लो लोग देतो साइड के लोग मारि देतो चाबी दे दो गाड़ी राखि खाली जखनी काम पड़ते तखनी अखनी कोनो काम नहीं छौ गाड़ी के काम लगते तऽ हमहूँ बैठब चलाबिहे तोहूँ छी चल, चल ठीक है, चल। घर चल गाड़ी का झाँपि देबै गाड़ी का चाबी है ओकरे कहीं राख देते ना कहो ओकरे तोरा नहि सब चला हमरा गड़बड़ा जाइ छै कनी गड़बड़ा तो चौकली ई आर की आर है छै अरे ने अरे यार ए, छोटका ई आर की आर नहीं बुझैत रहे कथी भेलै एकरा ले गाड़ी का खो गाड़ी के भीतर में राख गाड़ी के नीक से झाँपि कर अब राख दे अच्छा भी फेरो दे दे आ फिर चाबी हमरा दे दिए गाड़ी के है वो दिन हम अरे चाबी में कने धा लिया फटसी चाबी के नहीं ठाको चल गे मैं नीक से गाड़ी का दार लगा के झाँप कर चाबी ला हमरा कार लगा के चाबी लग रहा कमर बढ़िया बे अरे चल गया गाड़ी के रख भाई कि लेके जबी अरे मियां के अरे गाड़ी लगा भाग के ना छोड़ा के मियां की भेलो अरे गाड़ी लगा भाग गेले भाग गेला हां वही गाड़ी ठेला रही है चाबी ला चाबी वही गाड़ी को दही चाबी ले तू कहलिए दा दही आय ओकरा आबऽ दही घर में खाय ला नहीं देबै ने घर अंगना में रह पानि देबै खूब पिटा गाड़ी का कुछो फंक्शन नहीं जाए थे आउ की करबै कह एना माथा गेलै हँ उड़िए गेले उड़िए गेले उड़िए गेले हुर्र करे छले कह वही लोग उदान ठेला रहे अब छोड़ दे चाबी मांगैत रहे माना भाग चला छोड़ दे तोरा नीक भेलो जो हे भगवान की करबै आब ई हमरा से बड़का गजन करैए घर में ई दीवाना भए गेलै छोटका आ जाइ घर में एतै हमरा घर में एकरा खाय लए देबै ने अंगना में रहै लए देबै बाँटि देबै आ खाब के पिटान पिटबै। आज दिन से चाबी एकरा देबे नहि करबै। देखैत रहै छी। या घर। मिथिलांचलक नंबर 1 यूट्यूब चैनल मैथिली खुशी अगला वीडियो देखबाक लेल अपने सब लाल बटन दबा के सब्सक्राइब कर।